मेरे पिया गया लंगूर, ए, मेरे पिया है बड़ा लंगूर, वहाँ से किया टेलीफोन, हमरा याद आवेला। गदिया गदिया के भोरे भोरे जे ओकरा लताम खा लै छै तऽ पेट भरि जाइ। नहि कहनी जकरा लगमे रहै से ने कहै है। आ हमर टूटि गेल कानक बाली लतामक गाछीमे, लतामक गाछीमे हो राजा आमक गाछीमे। हे एना जब मुँह दुसला तऽ बुझला अपना घरे गीत गबै छै, कोनो बेटखुक के दूरा पर नहि जाइ छी। हँ ठिठियाइ है गीत अबै तऽ गते नहि लोक। कथी के हल्ला है ई? कथी क्या माय देखै छियै? गे? रे चोरवा, तोरा बुझल नहीं हौ? आइ कुशी अमावस्या के की त नहा धोआ के फिट हो के चंदन टीका ठोप क के लताम खाए के। तऽ कुशी अमावस्या तऽ कथी लोक नहि खतै, खानायो पीना छोड़ि दे। बाप मर गेलो नहीं बुझल हौ? बाप मर गेलो तो तू है ना कुछ उखाड़बी के? मरल बापे तो उखाड़ला त काहे छोरा के हम पठा दियौ ना। कोन छोरा के पठा देबे? आ दादा के बेटा जे तकरा तो ओकर बाप जिंदे है तो ऊ नहीं करतै, आ तोहर बाप तो मर गेलो ना पिंगला के जान गेलै सरधुआ ओकरा ओहि बीच मरऽ के छलैया। से तो तू जाके पूछी ना, मर जो तू आ जाके पूछी कैला मरला एते जल्दी हो पिंगला बुढ़वा। कुश में जब रहे कांट से हमरा बड़े गड़ जाए, हम नहीं जेबे। अहीं के नहीं गरी, सबके गरी, लेकिन जे परंपरा है से तो करऽ पड़तै ना। हम नहीं जेबो तऽ नहीं जेबो, एना नहीं कर कहे पी पी के पठबी, हम नहीं केना नहीं जेबै? आइ कथी कि मरल बाप के जिंदा करू, बाप के भेजू, आ नहीं तो अहीं जाओ। नहीं जेबै तऽ केना होतै? परंपरा है सबके हरेक साल। तऽ भोरे भोरे कैला ने कॉलेज नहा सोना के हम अखनी बैठलियै तऽ आब हम जाउ रौदा ने खेत पथार अब जाउ। हमरा की आँय? पता कि अहाँ ई अपन मैथिली परंपरा बिसरि जेबै, हमरा देखी तऽ बुझल छलै। बिसरै नहि है कोई, याद रहे है तब ना। तऽ तोरा भोरे भोर कहि दिया के चाही ना, यहाँ नहा सोना के, नहा सोना के जे भोरे भोरे यहाँ कुश लाबि दे। अखनी के तैयार पर हम रह भोरे उठली, नहेली, पूजा कैली, गेली मॉर्निंग वॉक, ताहिके बाद गेली सामान तामान लेने अइली पूजा के सामान सब, सेहो अहाँ के होय नहीं है। हम ऊ बाहर के काम कर देली त अहाँ घरो के काम नहीं करबै? एना कर ना। कथी? आइ कुशियम बसिया के छोड़ दै छियै आ दोसर गोरा से कुश मांगि लेबै आ टुकड़ा पूर्णिमा दिना जल दऽ देबै। टुकड़ा पूर्णिमा, टुकड़ा पूर्णिमा गए? तोरा तोरा नहीं टुकड़ा टुकड़ा क देबौ। हे तो चुपचाप हमर जाओ। बाप रहै छलै तऽ मुँह तऽ फूटे छलौ हाय यार। हैं? मुँह छलै शिव ने जहिया से बाप मरले तहिया से एकरा देखै छियै जे ए, लोल बहरि गेलै तो लोल सब दिन बहरि। हम चुपे रहबै? आय तो अपन व्यवहार हरकत देखने छी। ला खुरपी ला। तो ला देखै जाइ छी। दिमाग खराब। टोला में होतै सब आदमी लऽ आयल होतै, ककरो से मांगो लेबै तऽ होतै। गदिया केना मांगबै, विध तऽ है जे बेटे वालू उखाड़े उखाड़ि लेबै। बेटा नहीं उखाड़ते तो क्या उखाड़ते? बेटे उखाड़े है कि लेने जाओ जाओ। गदैया गदैया ओहि सब कथी होतै गै? वही से भा देते। चप्पल पहनू, जल्दी जाओ, लेट भ जतै। सबके घर में भ गेलै, हमरे घर में एकटा ई ले अलग इधर, आदमी है से। कलकतिया वाली के कहै छै, कलकतिया वाली के घर वाला गेल होतै उखाड़ ओकरा से खुरपी लऽ लै तोरा त खाली कलकतिया वाली के मुंह देखा जाए के हो ना। छै। गे चुप गए। तो? जखनी से ले हवा और लूटने छै दबालू तोरे सबटा बुझल हो। त नहीं हाँ। सब साल करै छियो, देखै छी त नहीं बुझबौ। बजैया जाइ छी अपने। हमरा बुझल नहीं से तोरा कलकतिया वाली पर आँख गरल हो आ मन सटल हो, कलकतिया वाली के पूजा करे है तो जल्दी आ। सब तऽ कुश उखाड़ि के लऽ गेलै आ हमर भैया एकटा घर है ओकरा फुर्सते नहि है कहियो उखाड़े के, आर उखड़बो नहि करे। उखाड़, उखड़बो नहि करे। उखाड़ न कम से कम एको गो। सार उखाड़ न एकोटा। जाहि दिना काली तोहारो जानमा भेला रे रमर की वाला रे, तो कैला उखाड़े छी रे? के यो ना गदैया गदैया रे चढ़बा रे, वो तू कैला उखाड़े छी रे? घरे लऽ जेबै। कथी घरे लऽ जेबै। आ कचोरि देबो हम, तो कैला उखाड़ै छी ला धर रे नी। सब कोई उखाड़े, हम उखाड़बै। सब कोई उखाड़े तऽ ककरो जकरा बाऊ मरि जाइ कि ने से कुश उखाड़े। तोहर बाऊ जिंदा तऽ हम नहि उखाड़बै। आ मारबो हम, कचोरि देबो। हम उखाड़बै हमरा। सारा बात बुझ, तोरा जतबे कहतौ ततबे कर। हमरा कोई नहि उखाड़ के लऽ गेल ताहि दुआरे। अरे हम उखाड़ै छियै ने, हम दऽ देबौ ने ओइया। तू तऽ तो नहि उखाड़ि सकै छै से कहि दै छी। तू लऽ जाइ छौ अपना लागी, हम अपना लागी नहि लऽ जेबै। देखबै तऽ बाप जेठी करै छै जे टूगर रहै ने। हाँ। से आदमी कुश उखाड़े है कुश अमावस्या के। हाँ। बुझले, आ ई साल भरि तक काम चले है। आ कथी तो कर- जे उखाड़बी तऽ केना होतै? हम एकर मतलब नहि उखाड़िए। नहि, तो नहि उखाड़। तेले नहि उखाड़बै। आ कोइ नहि उखाड़बै, हमरे ससुरा बात पूछै छै राव आँय? तऽ नहि चाहै तऽ नहि पूछिए। तो धारा फिर आयल छलै तऽ कैला ने घर चलि गेलै है कहता? कहले उखाड़ के हमहूँ लाए के सब कोई के देखलिए। सब कोइ के देखबी झगड़ा के, तहूँ झगड़ा करबी? हम केना हैं? झगड़ा करबै? आ मारबो से कहि दै छी। जा तऽ खुरपी हम उखाड़ै छी। नहि कोनो जरूरी है। आयो भैया। जो दयो गा पछोर कलकै तऽ बड़े मार मारबै हम, कचोरि देबै से बुझि ले। ना, हमहूँ लऽ जेबै। तो नहि उखाड़। आ तोरा केना झगड़ा होइ छलौ घरे? हमरा? हाँ। कनिया छलैया ओना बदमाशी करै। देखी, एकरा सबके बनबऽ पड़तै। तो भले बना दिहे, भौजीके सहयोग कऽ दिहे, बुझले? हाँ। आ ओना ने तो नहि उखाड़ि सकै छी। टुकड़ा पूर्णिमा अबै है तऽ ओहि सबमे विध जकरा है से ने करतै। तऽ तो कैला करऽ ला अबै छै आ तो कैला उखाड़ लिही? या घरे लजमा कहने छु। के छलौआ कहने? नहि कहे हमरा। छोरा, हम चित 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 हम कऽ देबौ से बुझि ले। केना आवा खाली मारतौ? तऽ मारतौ ने तोरा? हैं, तोरा अखनी बाप हो, माय हो, सब है जीन दे, तब तू कैला कुछ तू उखाड़ै कतले छी? बाप मर जाय तऽ मात्र उखाड़तै। हाँ, बाऊ मरि जाइ है से। हमर बाऊ है मरि गेल ना, पिंगला ने मरि गेलै। हाँ। ओकरे। भैया, तोहर बाप तऽ मरि गेल ना? हाँ, मरि आ गेल। ई हमर बाप सार हुआ मर जेतै, हम उखाड़ के लाइ दिए। रे चल रे, तोरा तो जीव जीव ते बाऊ के कैला मारै छी आँय? करे कचर कम कर करा देबौ से बुझि ले। तोहर दुआरे कहले हमर बाप मर जेतै, हमहूँ लऽ जैतियै। हम कहै छियै कैला मरि गेलै बुढ़ौरा, ई कहै बला मरि जेतै तऽ हम उखाड़ि। हाँ। तोरा काम धंधा दोसर है? जो ना घरे जाके भनसा भात करिहे ना। लूर लूर तो हम क्या मूरी। हम मौगी वाला काम केला करिए, भनसा करिएगा? तब हमसे बुझि ले। तू मौगी वाला काम कर छ ताहि दुआरे तोरा घर वाली सब काम तो कर। तो तू तो तो निमन काम रे रे छोरा रे, जल्दी आगे तो गई ये तो पटकम पटका तोरा जे है से गमा गमा जल्दी आगे। कुश्ती करै सब। गे मार एकरा, मार। छोड़ो ना। मार मार के वाला क्या बाजार खसुआ के। देखी त, देखी त, देखी त, देखी त, मुरी ने तेल ने लेने छलिया, केरा के चुरकी उखाड़ि लेलकै का। हमरा उखाड़ला तू ले। ई चुरकी कथी हम बनै छै कहै मौगी? छियै ई हम एलियै तऽ एकरा देखै छियै कुश के पकड़ै है आ गुरकै है। हम कहलियै रे, तो कैला उखाड़ै छी हे जब बाबू बालू जिंदा हो? एतबे बात कहै छी तऽ धऽ कऽ हमरा धऽ कऽ मुंगरी अबै है। अहाँके कोन मतलब? ओकर बाप जिंदा है मर गेलै, ओ कुश उखाड़तै, धान उखाड़तै, आ तोरा कथी मतलब? तोरा हम कुश उखाड़ के लेने हो, कुश बनाबऽ पड़तै, टाइम लगतै। एक पहरा गेल आदमी अखन तक नहि एल। हम खोजते खोजते एलियै, बहुत आरती छिचियाइते एलियै। या तऽ भोतहा खुरपी देलकै कलकतिया वाली, तऽ केना कऽ उखाड़बै? बड़े गेल हैं? छलै ने कलकतिया वाली के मुंह देखेला, ओहने करतौ ना सड़ल पकड़। ओहने करतै ना। एकरा ई चढ़बा के सबक सिखाबऽ पड़तै जाय के, एकरा बाप के कहऽ पड़तै। हम अपना घर वाली के देलिए दू थप्पड़। कथी दू थप्पड़? अरे छोरा रे रे, कहै तऽ मुँह में घाव भऽ जाय। हम तोरा ई बात तोरा कहलियौ। मुंह में घाव भऽ जाय देखो कहला। मतलब अहाँ कहलियै, अहाँ दुनिया के इहे प्रचार करैत फिरै छी कि हम अपन घर वाली के दबा के रखने छियै? या दैया के दबा के रखने छियै। गई एक नंबर के झगड़ लगौना के धिया पुता कहू है। है कि अहाँ छी झगड़ लगाउ ना? देख तऽ हम कहाँ कुछो केलियै या। बेसी एकरा इज्जत करी रे तऽ रे मरा रे चढ़ै। रे छोरा रे, ओना करबे तऽ खुरपी से दांत तोड़ि देबो। ओना नहि कर। तो एक बाजी झगड़ा लगा के अपना घर नहि जेबे, हमरा ई दिन राति मारते ओहि तू जो लागी। घरे जो, घरे जो। हैं? तू काला कुछ तोरी छे आय? हमहूँ काले लऽ जेबै घरे पूजा करबै। एने कहू तऽ, सुन, आँय? बाप के मार दही, हाँ। मर दही, ताहिके बाद कुछ तऽ हमहूँ कहलियै हमर बाप सार मर जेतै तऽ आइ लऽ जेतै, तऽ उ मरल के तो हमरा। जो ना तऽ देख तऽ बाप बाप के के कही केना ना। मार हे। देखै तऽ हमर काका के जे एहन बात हाँ। कहतै तऽ जाकऽ कहि देबी। जा कहि दिअ। देखै छियै बाप जेठ छड़ा त एक नंबर का थुथुर थुथुर है छड़ा। छोड़ू ना त। थुथुर है। तऽ ओ सुतुर है तऽ अहूँ तऽ थुथुर बहा छी ने आँय? ओ बच्चा जोरे लागै छियै। बच्चा है ओ। तऽ नहि। जब बियाह नहि करा देलकै या काकी एकरा बियाह करा दे तऽ तीन गो चारि गो धिया पुता ओकरा होय भेल रहितै। ओकर भेल हत, अहाँके तऽ नहि भेल ने अभी तक। नहि। इएह छिछा पनी पर आँय जकरो तकरो से झगड़ा करे तो लागै छै, कैला मौगी मुंह जकाँ। उठा के लड़ अयले से कह, तोरा घर में रह के काम हौ कि बाध वन में हमरा से लड़ के काम हौ? तर एते देर भऽ गेलै, देखू रौदा माथा पर चलि आयल चानी पर, अखन तक अहाँ नहि कैली कुछ बनेबै कखन आँय? जा कऽ बना सबके लेबै। बनि गेलै। कलकतिया वाली आयल छल हमरा देखा वाला, देखी हमर बनि गेलो। हमरो तऽ मोन करै छल कि मर्दवा एतै तऽ देबै पौन पर। तऽ ओ भोरे एलै हमरा, तू 4 बजे हमरा तू 8 बजे 9 बजे पठेले तऽ रौदा नहि औतै चानी पर। से तऽ भोरे खौ वाला की कही। कलकतिया वाली जरे बात करै। जेना हम बैठ कऽ सुतल छलियै तेना हमरा जरे लड़ैया। चलू चलू जल्दी चलू ने, कुछ बनाबऽ के होय। एते सब भऽ जेतै। हां भऽ जेतै, चल चल। ले धर। हम लाई उखाड़ दाना। देखै छियै मोन तऽ होइया एकरो उखाड़ि दिए। चल। छोड़ के तऽ मन हम कचोरि देबै, हमरा घरे झगड़ा लगबैया। चलू ने भऽ गेलै आइ के दिन में ओना नहि करू कहू ने। तऽ यहाँ नीमन छलियै तै ने बुझलियै, नहि तऽ ई छड़ा हमरा जिया दितै। बोलहा बेटा कहीं के गाय न हे जखन ते हम भाय बाप के कचोरि देबै, भोइ खौकी के धिया पुता। यौ, हाँ? बेटा जे कहै छियै बोंगा तऽ अहाँके काके के पड़तै? आइ अहीं के काका। काका के ने कहै छै, एकरा कहै छी। तऽ बोंगा के बेटा इहे है साउन ने। जनमल गिदर आ भादव एलै बाढ़ि, तऽ कहलकै बालू एहन बाढ़ि तऽ हम बाप जिंदगी ने देखने छी। चलू चलू चुप भऽ जाउ। तू देखले छा? तऽ देखबा ही तो पूरा पिया देबा, पूरा पिया ना देहने हम चल सबटा ये मौके बहसौने। चल चल।